हम अपना पोताके कबला केने छलियै, कहले छल हे दाता दिनकर दीनानाथ, हमर पोता जे ठीक भऽ जेतऽ तऽ जकरा घरमे धिया पुता हेतै तकरा जाके हम बेन दऽ देबै। ताहि दुआरे कोबी लऽ लेलियै हन, चाउर लऽ लेलियै, दालि लऽ लेलियै, आलू लऽ लेलियै, सीम लऽ लेलियै, बैगन लऽ लेलियै हन। जाइ छै जकरा घरमे धिया पुता होतै तकरा घरमे ई बेन जाके दऽ देबै ताकि खेतै तऽ हमर कबुला पूरा होतै। आँय, ई टिनही टोला पर बाँटिए देलियै, सबके दैए देलियै, जाइ छै पुरबारी टोला पर सबके दऽ देबै। आँय, लेकिन एना केना देबै? आँय, एना केना देबै? जब तक एहि बेनमे मंत्र नहि मारबै तब तक केना हमर मंत्र सफल होतै? एना करै छी, इहे पर ई मंत्र मारि दै छी बेनमे ताकि जे खेतै ओकरा बढ़िआँसँ पेशा। हमरा घरके कननी खेलनी दोसर घरमे जो, दोसर घरके हँसनी खेलनी हमरा घरमे या। आब ई बेनमे मंत्र मारि देलियै हन, ई मंत्रायल बेन छै, जखने कोइ खेतै कि ओकरा सीधे रोग धऽ लेतै। तकर बाद जे है कतौ ई दर दुनियामे भटकतै, कतौ ओकर इलाज नहि होतै। जाइ छियै बाँटि दै लए। देखियौ कते गो बेर भेलै, कतऽ हमर बेटी रहि गेलै से नहि जानि। कनिया। हँ माय। दैया नहि एलै स्कूलसँ? कहाँ अयलै, वएह तऽ हमरो टेंशन भऽ हमरो रहल छै। टेंशन होइए, कतऽ छै हमर बच्चा? पता नहि, हमरा होइए कि फेर ने तऽ धिया पुता संगे चलि गेलै खेलै लए। आ कोनो ठीक नहि, बच्चे छियै तऽ बच्चा संगे चलि गेलै तऽ खेलै लए धिया पुता संगे। ओना कऽ समझा कऽ कहै छियै जाइ। एना सुन ने, जाइ छियै हम कंदुरा, देखबो करबै, धिया पुतामे लड़ाइ झगड़ा ने करै छै। कतऽ जेथिन अथी पेड़ा देखै पर लए जे आँय? ताकबै। पेड़ा पर जेथिन देखै लए? आब ओ स्कूले पर खेलै छै कि केनहु आओर चलि गेलै खेलै लए? आँय, कतऽ जेथिन ताकै लए? बड़ी खिन ओना भए कऽ गेलै। समझा कऽ कहै छियै जाइते घुरती दाइ के बच्चा सबेर खेनो सकाल नहि चलि छाल हमर। आँय? आब कतऽ छै नहि छै। चलि अइहे सबेर सकाल तब। की भेलै? दैया नहि एलै बच्चा? अखन तक स्कूल से नहि एलै। नहि। गेलै पढ़ै लए, कहाँ बड़ी- एलै? बड़ी बेर टेंशन भए भऽ गेल गेलै। यऽ। अच्छा, कोनो बात नहि छै, धिया पुता छै, कतहु खेलऽ मे लागि गेल हेतै। अरे नेन मत मे जे छै ने धिया पुता खेलऽ लगै छै कतहु, तऽ ओहिके लेल नहि कोनो टेंशन लै। बाबू, दिन समय रस्ता खराब पेड़ा छै। समय साल नहि केकरो- नीक छै। ओएह ने, केकरो आ चोट बच्चा लागि छै जाइ। देखनू समय। हँ, केकरो कुछो भऽ जाइ छै तुरते लोक पर पंचायती करऽ लागै छै। हँ, वएह दुआरे ओकरा समझबैत रहै छियै जे नहि जो केकरो संगे खेलै लए कूदै लए। कोनो तैयो एक छोरी सोरे बात छै नहि हमरा मानै। एकटा बच्चा अइ अंगनामे, जी उड़ि जाइए हमरा नहि आबै छै तऽ। की जाने गेलियै। कहलियै जे आ ओ गुलटनमा सब एलै स्कूलसँ? सेहो नहि बुझलियै एलै कि नहि एलै। टाइम कहाँ लेकिन भऽ देखलियै? गेलै ने बाबू। कनिया, ये कनिया। गोर लगै छियनि। नीके रह बौआ, नीके रह। की हाल चाल? ठीक हे, छै। प्रिया रे, प्रिया रे। अपन हाल चाल कहू। गोर लागै छियनि काकी। नीके रहू, नीके रहू। आ, बैठू दीदी, बैठू बैठू। नहि नहि, बैठ, बैठे ला हम नहि एली हम। जा, कते दिन के बाद जे छै से एलखिन हँ तऽ कम से कम कते दिन पर हँ, से एलियै बैसथुन ने। अंगना। हमरा बैठू फुर्सते ने। नहि रहै है कन, अपने घर परिवार में लागल रहै छी। कहलियै अपना पोता के कबला केने छलियै। हँ। कहलियै छल हे दाता दिनकर दीनानाथ, हमर पोता जे नीक भऽ जेतै ने अच्छा। तऽ जकरा घर में धिया पुता है तकरा जाके बियन दऽ देबै। तें दुआरे चावल दालि तरकारी सब लऽ के एलियै हन। अच्छा, पोता के? हँ हँ, कबला केने छलियै। नीके भऽ गेलै ने? हँ हँ। ठीक भए गेलै ने पता? हँ, भऽ गेलै। अच्छा, भगवान करो नीक हो, हमरा के बड़ खुशी में छियै। हँ, ताहि दुआरे बेन लऽ के एलियै। लऽ ले, बेन लऽ लऽ ले। लेथिन। यौ, हमरा डर अछि, हम नहि कथी लए डर? छै। हाकल जाइ छै, घर वाला के खा गेल छै, एकरा दबेर के लोक रे बजै। बाप। आ तू सठियाबै छै अंगना मे बैठ बैठ गोर लग। तोरा सबके दिमाग में छै ने डाइन जोगिन आ भूत प्रेत के कीड़ा घुसि गेल छौ। अरे किछु नहि छै दुनिया में ई सब, एकटा मर खाली मर यौ, गोर लगले जाइ छै, मर यौ। हँ। घर वाला के खा गेलै ई जमाने मे। गे, कथी फुसुर फुसुर तू सब बतियाइ छै? नहि नहि, किछो नहि, बौआ नहि एलै ने स्कूलसँ वाह, तकरे चर्चा होइ छै जे आबि बेन लै के छौ तऽ जल्दी बेन ले, बुझलीही? आ जादे नखरा नहि करल कर तू सब। न- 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 नखरा नहि, कोनो बात छै। दीदी आबै बौआ, हैया हैया एलै हैया। देखिए आबि बच्चा गेलै। एलै हैया। हँ, एकरे चर्चा करै छै। एकरे दए बजै छलियै, बच्चा नहि आयल। बौआ के दाय के देखिए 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 केना छोरी के नुकाबै जे है जेना बुझाय कि हम डाइन छियै जेना जोगिन छियै तेना बुझाय सबके कह देले तेनाहिते छोरी के नुकाबै होने अथी करी आँय बाप रे बाप एना नहि हमरा कोन अगना घर जाइ छी तऽ अपमान करै है आ ई सब हमरा अपमान करै है चुप देबै बच्चा के दादी हेतौ गोर लगी आ दा अलगे से लगिह गोर भऽ गेलै भऽ गेलै गोर लागै छै कोन जरूरी आ हिरो तोर एना किया करी आ भेल अलगे से लग ले देखिए देखी अरे देखही। आशीर्वाद देतै धिया पुता के बूढ़ पुरान आशीर्वाद दै छै खेलै की बाप रे बाप बौआ पहिले के लोक सब जे छलै कनिया मनिया सब बूढ़ पुरान के कते इज्जत करै छै आब पर के जे छौरी मगी सब बियाह कऽ कऽ तऽ जेना बुझाय कि की अथी करी नहि करी आँय? नहि नहि ओहन ओहन नहि कोनो बात छै ओहन नहि गे, कोनो इधर आबा इधर आबा पढ़े छह हाँ कोन क्लास में कोन क्लास में पढ़े छह बुच्ची पढ़ै छै देखिए देखिए चौथा देखिए पाँचमा में। हाँ हाँ हम डाइन छियै हम जोगिन छियै खा जेबो नहि तोरा काकी, बेटी के काचे चबा कहाँ जेबो कहलहुँ जे डाइन तेनाहिते छियै? करै छियै कर आँय कनि जा, पूछै छै खाय बच्चा से हप गप करै छै तऽ की भऽ गेलै हे एकरे कनिया। ला ना बेल लऽ के लिए हँ पूछऽ दहक ना पूछते तऽ- नहि धिया पुता सब तऽ लोग अबै छै अंगना मे तऽ पूछै छै ना हाय हाँ कोबी है देखै छी दालि है ई चावल है आलू है बैगन है देखिए देखिए केना करे केना करे देखै छियै हरा देतै धिया पुता सब नहीं हरे तऽ एकरे ला लेलियै हँ ना दाइ सब्जी बनेतै ने अंतर मंतर को काजार बेग बदल को पेटकुनिया लाद अंतर मंतर को काजार बेग बदल को पेटकुनिया तो छी गई तू हमरा डाइन डाइन कहै छी आ डाइन बनबै छी देखी तोरा बेटीके पेश देलियौ हन आ तू रन बन भटकबही ने तैयो तोरा जे है नहि इलाज होतौ नहि हो न बड़ नीक है बड़ नीक है पोती अहाँ आशीर्वाद नीक से देलखिन हँ भौजी बढ़िया से आशीर्वाद दऽ देलियै एकेटा इएह टा छै दीदी हमरा बच्चा अंगना मे पोती लिअ बनि ले बनि ले लिअ बेल लिअ की करबै खाली कऽ के डगरा हमरा दऽ दिअ खाली पहिले कऽ के वाला डगरा दऽ। जमाना आब रहलै नहि लोक के बेटा बेटी के बियाह होइ छलै तऽ खीर पूरी ठकुआ पुरुकिया खाजा मुंगबा लड्डू जाइ छलै दै लए आबके समयमे देखै छियै ककरो घरमे किछो होइ छै बियाह होइ छै मरनी होइ छै श्राद्ध होइ छै मूड़न होइ छै छठियार होइ छै ककरो कोइ बेन नहि दै छै लेकिन अखनो हम पुराना चीजके लऽ के चलै छी देखियौ भौजी हमर आ अहाँके जमाना किछु आओर छलैए आँय कहै छलै जे तोँ नहि ककरो लेबही देबही तऽ तोरा के देतौ आँय? हँ हँ तोँ ककरो अङ्गनामे नहि एबही जेबही तऽ तोरा अङ्गनामे के एतौ आँय पहिने शादिये बियाह होइ छलैए आँय एक बेर नोत दै छलैए पूरा अङ्गना गीत गीत गाबऽ वाली भरल रहै आब छलै कोई जाइ छै आब आब कोइ तऽ नहि जाइ किराया पर गीतहरनी सबके बजा के तब- लबै छै नाचे वाली सबके किराया पर लबै छै सब चीज किराया पर भऽ गेलै एतबे नहि बिलौकी जे लोक जाइ छलै मांगे ला जे बिलौकियो उठि गेलै सबटा चीज उठि गेलै तऽ पूरी बनै छलै बड़का बड़का हंडी में खीर बनै छलै खीर पूरी जाके सब बेन बांटे ला जाइ छलै अगने अगने आ नहि बाँटै छलै हँ तऽ काल्हि भऽ कऽ पूरा गाममे उपराग पड़ऽ लगै छलै हँ हँ, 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 हँ। कहै एते बड़का काज केलकै एकटा बेन तक नहि ककरो देलकै। हँ ई सब की बुझतै लिअ दीदी आँय? ला जाइ छी कन हमरो लेट भऽ रहल है कन बुझलियै भौजी निकलै छी। अबैत रहब किया हाँ। अहाँके पुतोहु अहाँके बहू तऽ देखै छियै हमरा केना करे जेना दूर छी दूर छी केना आब ओहि सब जेना हम गोटे- महकै छियै तेना नहि, नहि, कोने रहैया नहि, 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 एहन बात कथी नहि हम छै। या जे देथिन ने आ काकी ठीक छै, के जाउ। काम हेतै जाइ छी भाना जाइ छै दो छी कहीं के के हमरा तू अपमान केली हमरा हैं देखी तेहन के हम तोरा पेश देलियौ हन कि रनबन भटकबही तैयो कतौ इलाज नहि होतौ कतौ हमर मंत्र के तोड़ नहि होतौ देखी आब तू खाली चलै छी बौआ हाँ कतऽ रहि गेलही एते देर खेले ओते छलियै तोरा ओकरा से संबंधी करे के कोन जरूरी हम तऽ कहलियै कखनी चलि जाय अंगना से तोरा हमरा एकटा बच्चा एक यऽ से आदमी अंगना मे कहै बच्चा के छियौ हँसते छलै जे टाइम से जायल कर आ टाइम से आयल कर तऽ कतऽ ओझरा जाइ छी माँ के रास्ता में खेले लगलियै सब खेलऽ लागलियै आ कोइ जे अंगना घर अबै छै आ तोरा जे हम मना करैत रहै छियौ तऽ ओकरा लगमे जेनाइ तोरा जरूरी रहै छौ की भऽ जेतै बुढ़िया बड़ तोरा सुन्दर जे लागै छै। इशारा दैयो बुढ़िया बड़ तऽ सटै लए जाइ छलियै ओकर कोबी छुबै लए बैगन छुबै लए चाउर छुबै लए अपने ना देलकै की तोरा सब गप में लागल छ बाबू तऽ किछो बूढ़ हेतै भऽ तऽ गेल। बुझियौ हे कथी हेतै हँसते कथी छलै हेतै? एना एना मन तर दै छै नहि नहि ओ डाइन छै है हाकल डाइन छै घर वाला के खा गेलै अरे बाप। पूरे गाम ओकरा से डरै छै लोग हमरा एकटा कह हमरा कते दिन रास्ता पेड़ामे भेटलैए आँय कहै छै आशीर्वाद तऽ माथा ठोकि दै छै आइ तक तऽ हमरा किछु नहि भेलै हे देखऽ ओ बेन देलकै ने कोइ ने खैह फेक दे आबै हम ओना के पेड़ा पकड़ बाप रे बाप ककरो कोई प्रेम से दै तऽ ओकरा ऋण के खाय के चाही। हिनको भगवान लगन के कऽ कऽ प्रसाद होइ खा छै। ले आ मरि जिया डाइन नहि। जोगिन के। बाबुए के कऽ कऽ दऽ खिया देबै भरि। तोरे दए देबऽ ऋण के, तोही खा लिह टन दऽ कऽ मरि जिया। तोरा सबके मन में एकटा मेनिया घुसि गेल छौ। नहि कनिया। हैं? नहि ऋण यऽ तीन यऽ जे सदा फला पेड़ा डाइन भेल छै यऽ ओना। कने सनाइ केना केलकै तऽ देखी डनिया ही केना केलकै। आँखि हे। मुँह केना रहै ओकर? देखो कानूनो नहि मानै छै एना डाइन। रहैया आँखि मुँह एना, डर नहि हेतै लोकके? ओकर छिछो बगत तेहने छै। तऽ ओकर कहाँ मुँह मरि गेलै? तेहने। कहाँ मरि गेलै? बाते मरै छै, गुण दै छै तऽ रस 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 मरै छै आदमी। हँ तऽ तोहूँ एलह के सामने में तोहूँ मरि जइह। कोन आँय? ठीक छै। जा। कुछो जे जा। कए देतै ने बच्चा के। हँ, केना हेतै? कऽ दै छै। तब तोरा देखा देबऽ। एकरे लड़ी घसी से आबै छै, नहि तऽ हम ओकरा अङ्गना आबऽ देबै? डाइन जोगिन के हाकल डाइन छै, घरवला के खा गेलै भरि गाम लोकके। कहिया बियाह दान हेतै? सब हमरा उमर के लड़का सबके बियाह दानी हो गेलै। रे मनसुखा। काकी। अरे कतऽ जाइ छ भन भनाइत रे? कतौ। आ लगलौ कतौ बियाह शादी के रिश्ता आर कि नहि? नहि, अखन नहि लगलै हन। अरे कतऽ से होतौ, कतऽ से होतौ? बूढ़ पुरान के आशीर्वाद लेबा से होइ नहि छौ। आँय, आ झूठो के इधर से उधर बौआनी करै छै। कहियो हमरा से आशीर्वाद लऽ ले। नहि। इहे लगन में तोहर बियाह भऽ जेतौ। हमरा आशीर्वाद के जरूरत नहीं है। हमरा आशीर्वाद अपने हम जहिया होते ना हो जेते हमरा। देखी रे, केहन भऽ गेला तू, केहन भऽ गेला? आँय, बूढ़ पुरान छै, कम से कम गोरो छू के तऽ आशीर्वाद ले, प्रणामो तऽ कम से कम कर। आँय? नहीं नहीं, हमर माय कहलक हन कि केकरो सामने में अथी झुके उके हाँ रे, तोहर माय तऽ ओनाहिते रास्ता सबके पेड़ा पर। कहैये तोहर माय बड़ नीक, हम सब डाइन छियै, जोगिन छियै। ओनाहिते गाँव घर के धोचबा धोचनिया सब, बेटबा डाइ सैया डाइ सब कहै कि कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। केकरा सिया बेटा के हम खा गेलै, केकरा सिया बेटा के हम चबा गेलियै हन? आँय, जे सब हमरा गाँव घर के लोक सब डाइन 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 कहने है, से डाइन रहते तऽ पूरा गाँव के टोला के लोक के चबा के कच्चे हम खा जैतियै, कच्चे चबा के खा जैतियै। कहै नहि है, मुँह कान कथी सन आ बात करे अथी सन। अरे एखनो आशीर्वाद लऽ ले ना। नहीं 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 नहीं, हम नहीं लेबो आशीर्वाद। हम तोरा दूरे से गोर लागे छियो, जो जो। नीके रह, नीके रह। माथा पर हाथ नहीं दे, कहलियो ना। माथा पर क्या दै छी तू? हाँ किया रे छुए छुआ छै हमरा? जइहे, छुआ जइहे। ओहिसे छुआ भी जइहे। हमरा ओझा कहलक हन कि एकरा बचा के रखेला, केकरो माथे केकरो देह में न हाँ भिड़ेला। तऽ रैया आ वैसे जिंदगी तोरा भर रान मसमात रहे तऽ भटकिहा जिंदगी भर, तनी ठल्ला नहीं तऽ बौआई है साँढ़ जे पार बियाह दान होबे करते ना, कहियो ना कहियो तो हेबे करते। कहियो नहि होतौ, कहियो नहि। आशीर्वाद लऽ ले, पीठी ठोकि देबो, माथ ठोकि देबो तऽ भऽ जेतौ बियाह। ओ तोरा से आशीर्वाद लो तऽ हमरा बियाह भऽ जेतै। आओर नहि तऽ की, एतेक आशीर्वाद देखै छी। हमरा नहीं लिए के तोरा से आशीर्वाद। हाँ। हमरा भगवान अपने आप आशीर्वाद दऽ तऽ जेतै। ठीक छै, नहि आशीर्वाद लेबै तऽ बदुओ नहि ले हमरा से, बुझली कथी ने? के बदुआ? नहि तोरा तऽ हम कथी बदुआ कहै लगतौ छियै? ने तऽ फेर कहीं के नहि रहबै। ठीक छै, जो। अच्छा जो, निकल। नहि लेब आशीर्वाद तऽ नहि ले, लेकिन देखी जकरा जकरा हम आशीर्वाद देलियै हन सबके बियाह भेलै हन। आब ओकरे देखैयै, ओकरा टुनटुन माँके, टुनटुन माँके आशीर्वाद देलियै तऽ ओते देखी भऽ गेलै बियाह, भेलै ने, बेटो भेल एकटा। ओ टुनटुना भैया के बियाह भऽ गेलै? तब की, आ बेटो भेल एकटा हमरे आशीर्वाद से। तोरे आ आशीर्वाद से? फलामे बहू के, नेंगरा बहू के देखी ना, धिया पुता नहि होइ छलै, आशीर्वाद देले बाद देखी भरि गोदी के बेटा भेलै हन। अच्छा। आँय, तोरा कथी लगै हो, कथी लगै हो? बूढ़ पुरान के आशीर्वाद कहियो विफल नहि जाइ, हमेशा सफले रहैये। नहीं काकी, तऽ माफ करिया जे भी उल्टा सीधा कहि देले छल। हमरा नहीं रे, आशीर्वाद कह ना। दे। गांव घर के लोग सब डाइन कहबे करे, तू हमरा डाइन को, तू हमरा जोगिन बना दे। नहीं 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 नहीं, तू हमारा नजर में कते बढ़िया आँय? छै, डाइन थोड़ी ना छै। पूरा गांव में अपने सब कर्म से भरल है, से नीक भऽ गेलै, हम भऽ गेली खराब, हम भऽ गेली खराब। नहीं गे काकी, एहन बात नहीं कर। आशीर्वाद दो दे कि हमरा इएह लगन में विवाह भऽ जाए। हाँ हाँ हाँ, नीके रह, आशीर्वाद हमर हमेशा तोरा साथ रहतो। नजर गुजर डैठ मैठ डाइन जोगिन ओझा गोली सब ठीक है, भूत प्रेत चुड़ैल मान छै। जो जो, भऽ जेतौ, भऽ जेतौ। भऽ जेतै ना? हाँ हाँ, हमर आशीर्वाद इएह लगन साथ में? में भऽ जेतौ। अच्छा, जाइ छी हम, माय के कहबै कि हमरा कुबरी काकी आशीर्वाद देलकै है। हाँ हाँ हाँ, जो ना, जो ना। ओहो पोता कहीं के रे, बियाह होतो हमर आशीर्वाद से? हमर आशीर्वाद से तऽ सीधे श्राद्ध होतो, सीधे जेबही मचरिया में आ सीधा टुनकी हैजा में जेबही, शमशान घाट में जाके तोहर बियाह होतो आ श्राद्ध होतो। हमरा डाइन डाइन कहै, आशीर्वाद नहि लेतै हमरा से? तेहन कऽ पेश देलियौ कि सीधे जेबा मरचरैया में, ओते पर मरबा तू ओते। कह, दुनिया कतऽसँ कतऽ चलि गेलै, चाँद पर पहुँच गेलै। आँय, एते एते बड़का डॉक्टर वैद्य सब जे छै से भऽ गेलै, तैयो लोक जे छै से कथी दकियानुसीमे लागल छै से नहि पता। कक्का। मनसुखा रे। हाँ, गोर लागै छियै। की हाल चाल छौ? बढ़िया कक्का, अपन सुनाउ, ठीक छियै अपनो ने? एकदम सबटा ठीक ठाक छै। आ कहलियौ बौआ रे, कतहु बियाह लगलौ? नहि, बियाह तऽ नहि लगलै हँ, मगर ई कुबरी काकी आइ मिलल छल। कहलकै रे बौआ, हमरासँ आशीर्वाद लऽ ले। जकरा जकरा हम आशीर्वाद देलियै हन, ओकरा ओकरा बियाह लागि गेलै हन। जाहि महिलाके बच्चा नहि होइ छलै, तऽ ओकरा आशीर्वाद देलियै तऽ ओकरा बच्चा भऽ गेलै हन। ओकरेसँ हम आशीर्वाद लऽ लेलियै। आहो कक्का, कोइ कुबरी काकी डाइन है? ओ सहीमे डाइन है? रे, तो सब जे छै ने, दिमागमे कथी घुसल छौ? लोग कहि देतौ जे हैया कौआ कान नेने जाइ छौ, तऽ कानके ने पहिने देखबी कि कौआके देखबी? नहि, कानेके ने देखबै। हमरा एकटा चीज, दुनिया कतऽ तरक्की कऽ गेलै। सही बात। लोग पहिने कहै छलै, हे देखी चान छै, हेँ एते दूर छै। आब तऽ चानपर लोक चलि गेलै आ अखन तक दिमाग एहिठाम ओकर भरल छै। रे बौआ, हमरा एकटा चीज बता। हँ। ई भूत प्रेत डाइन जोगिन किछु नहि होइ छै। किछु मोन नहि। ना, मोनके एकटा भरम छै। आ यदि मानि कऽ चलही कोइ डाइन छै, आँय, तऽ दुश्मन सब लगा कऽ प्रधानमंत्रिएके डाइन करवा देतै, मारि देतै, मुख्यमंत्रीके मरवा देतै। आँय, अगर डाइनमे एते पावर होइ छै। मगर ओ बुढ़िया केना दिन के रहै है केहन क्या है, आँखि एना चलैत रहै है, आँखि भरि आँखि काजर केने रहै केहन। की बिल्कुल करबी, ओहि जमानाके खेने पीने छै, आँखि नमहर नमहर छै, तऽ लोक बुझै छै डाइन छै। एहन आशीर्वाद लेला ने बौआ? हँ, आशीर्वाद तऽ लेलियै हन, रस्तेमे मिलल छल हमरा। देखी, बूढ़ पुरान कोइ रहै, ओ कब कुबरिए नहि, कोनो बूढ़ पुरान रहै तऽ ओकरासँ आशीर्वाद लऽ ले। बूढ़ पुरानके आशीर्वाद बेकार नहि जाइ छै। आशीर्वाद मोनसँ अगर देने हेतौ तऽ बियाह तोहर जरूर भऽ जेतौ। से तऽ हमरा बड़ी देर तक आशीर्वाद माथा ठोकि के देलकै। देलकौ ने? हँ। हमरो अङ्गनामे एक दिन गेल छलैया, तऽ हमरो पुतोहु सब जे छै ने, हँ, मतलब एकदम डरायल जेना सबके। हमरो डर डटल। पैस गेल, ओकरा देखै छी। नहि, हमर नहि। माय कहने छलै कि आहा। ओकरा से बचि के नहि रहिहे। नहि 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 ओ कुबरी डाइन है। एहन बात नहि छै। जाउ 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 बौआ, हमरो आशीर्वाद लऽ लिअ, भऽ ठीक है जायत। काका। हँ, ठीक छै। गोर जाउ। लागै छी। हँ, गोर लागै छियौ माय। सबके बढ़िआँ छी ने? आ भाभी यार तऽ किल्ला 2 दिन पर लैहर जाय दै छियै। जब बुझै छी तोरा तबियत नहि ठीक रहै छौ तऽ भौजीके कहबही ने तऽ रहतै। आँय, हँ, केना आइयो हमरा अपने बुझै छी सास ससुर। दर्द होइए। ठीक छै, मैं रखता। पेटमे दर्द होइ छै गे? की भऽ गेलौ गे? आँ? पता नहीं, अपने मने दर्द है पेट में, माथो में। अपने मने दर्द होइ छै? हाँ। दैया गे दैया, आइ गे एते दिन तऽ किछो नहि होइ छलौ, आइ केना तोरा अचानक दर्द हुअ लगलौ? अखनी तऽ बड़ नीक रही तू। हाँ। देखी, की भऽ गेलै गे दाइ? मामू बाबा नहि छौ, कतऽ चलि गेलै कतऽ नहि। दवाइयो कहितियै रहै आनि दै लए से। बाबू गे, तुरते हुअ लगलौ? हाँ। अपने आप? अपने। देखी देखी, की भऽ गेलै? आइ आइ तक एगो हमरा बेटीके सर्दी खोखी नहि होइ छलै, आ से केना कऽ पेटमे माथामे दर्द हुअ लगलै? घरमे एगो गोटियो दवाइ नहि छै, कथी दियौ? चल ने, पेट ससारि दै छियौ। नहीं। चल ने। आँय? रह दे। खाना खैलही? हाँ, खेलिए छल। कि बेसी खा आर लेलही? कनि क्या खेलियो छल। केनिये खैली? ठीक छै, हम आबै छौ खेल के की। देखी देखी गे, मन खराब छै, कहै छै खेले लए जाइ छै। नहि जा, चल चलो, घरमे चलो। तुरंते चलि एबो, तुरंत। चलो, माथा आरमे तेल धऽ दै छै, एकरा तेल जाँच पीछ दै छै। चलो तऽ। खेल के तुरंते आबै छियौ की। गे सुन ने। आबै छियौ, आबै देखी छियौ। हे देखी, नहि जो गाय। सब ताकत होतै हमरा पर ही हमरा। हाँ, मरत रहिया, सब ताकत हतो तो जइहे। नहि जा दाय, चल खलू पीलो आ घरमे आराम कर, तबियत ठीक नहि छै तोरा, बुझलो हो? कोइ बात नहि, हम आबै छियौ। गाय। आबै छियौ, आबै छियौ। देख लो हे भगवान, पेट में दर्द दै छै, माथा में दर्द दै छै, आ तब ई छौड़िया भागि गेलै हन। आँय, एगो बात नहि सुनै छै, एगो बात नहि सुनै छै। पढ़ै लए जाइ छै तब खेलऽ लगै छै, घरमे आबै छै तब भागै छै। आँय, एक सए दिन कहै छियै गे, दिन दुनिया खराब छै, डाइन जोगिन सब घुमैत फिरैत रहै छै, आ तब चलि जाइए ई। की जाने गेलै बुढ़िया आर कतऽ चलि गेल, केना। खेत तेत देख लेबै, हेतै तऽ कनि उखाड़ियो लेबै। मन सुखा। हँ काकी। कतऽ जाइ छै? कतहु नहि गेल छलियै, खेत दिसन है, वएह खेत देख के एलियै हन। हमहूँ कहलियै जाइ छियै, देखबै तोड़ पाकलै कि नहि पाकलै खेतमे। हँ, काटे वाला तऽ भऽ गेल, उखाड़े वाला। देखली? हँ, भऽ गेल हन एखन। जाइ छियै, तू अपनासँ देख आबै लए। हँ काकी। अथी। की? बियाह भेलौ तोहर? नहि, अभी तऽ नहि सेट भेल। नहि भेलौ? नहि कतहु, मगर कुबरी काकी आयल छलै रहै, बुझलही? वएह आशीर्वाद देलखिन, कहलकै जो ने, तोर बियाह बियाह दान सब भऽ जेतौ एहि साल पूरा। कोबरी काकी? हँ। ए, तू तऽ हाकल डाइन छै, की केहन बात आशीर्वाद कहै देतौ? छी? मनसुखा, हमरो अङ्गना गेल छलै हँ अथी लए कऽ, बेन दै लए। हमरो पोतीके हौँसतै छलै हँ, मंतर पढ़ै छलै हँ, माथा हाथ आओर दै छलै, हौँसतै छलै। नहि काकी, तोरा सबके भरम भऽ गेलौ हन। नहि। के आइ काल्हिके युगमे डाइन जोगिन नहि छै। अगर डाइन जोगिन रहितै तऽ कतेके ने कऽ दितै आ कतेक ने पैसा अपना लेतै कऽ के, कते अपना बसमे ने कऽ कोन लेतै। दुनियामे छी मनसुखा बाप गो, अपना घर वाला के ओ खा गेलै। घर बला खा हँ। हे, कोनो बीमारी से मरि गेल होतै तऽ कोइ घर बला के खा गेलै। नहि नहि, घर वाला के जमाने में खा गेलै। हाकल डाइन छै। हमरा आर अंगना जाइए ने, हमरा डर से की कहबो, आब भीतरी सुखि जाइए। नहि गे, ई सब हम मुँह बात कान हम के डाइन जोगिन, देखी, हम ने डाइन जोगिन में विश्वास नहि करै छी आ तहन साइंसो नहि हमरा मानै बात छै के ई बात विश्वास के। कर, पता लागि जेतौ। हाकल डाइन छै, मुँह दिस नहि ताकल जाइ छै हमरा। और तू तऽ कते बढ़िया रहै एकर हमरा लोग एलै आनै छी अखनियो, केहन ओकर हड्डी कट्ठी केहन परगर छै। तऽ रहतै ने, पुरना लोक है कन, खेने पीने है तऽ जवान रहतै ने। हमरो घर पोटगर वाला के खा गेल छै, हमरो दुख देना यऽ वएह। है, तोरा कक्का के बारे में सुनले कि कक्का कोई और बीमारी से मरि गेलै? बस इएह खेलकै। नहि, हमरा विश्वास नहि होय। एगो हमरा दुख देना छै उ, वएह खा के पी के हमरा घर वाला के एते दुख हमरा देलक, बुझली मनसुखा? विश्वास नहि करिह जे हमरा आशीर्वाद देलक, हमरा बियाह शादी हैत। चक्करमे बातमे नहि रह, बुझलही? किया गे? जै दऽ कऽ उ लड़ै छै, हँ, खर के डाह नहि जाइ छै डूबि कऽ। ओ जै गाछी के छुबि देतौ एना कऽ, ओ ओ। गाछी सुखि जेतौ। दूर गे, कहीं गाछ के छुए तऽ कहीं गाछ सुखलै हन? दूर, केहन बात आब कहै ले, छै हमरा गे? बात के विश्वास नहि, तोरा पता लागि जेतौ नहि ओकर नहि नहि, तेहन हमरा छै। विश्वास नहि होइ छै। जा दे दूर, हमरा। डाइन जोगिन नहि होइ।